तू कटो हट ना मार देबै एकरा। करै छै खाना खाना देख। हमर नाम जान ना टोर छी। काट देबा हां। ओना चल न कहै छ तू सुनै नै किए छी ई लुखी बान्हल जकाँ छै। अरे तू हट ना रे, हट ना तू, हट ना तू। काट देबै एकरा। हेलो, कनी बातो बुझह दे आ तकर बाद जे मन हेतौ से करिया। की का तऽ प्रतिष्ठा छै छी? ओकरे हाथमे, कम से कम समझ न। हमर घर बसे नहीं देते, हमर बियाह नहीं हेल देते। चल मारबो तोरा मुँह भंगठा बैठ। ठीक है, नहीं अंगना लाइव के गजर ठीक हो गए। मर जा ना। एमे बैठियो ना। बैठ, कुर्सी ला नहीं ना, तार दुखाइया चप्पल ले न। तैयार तैयार न पिए के आयल छियै। तैयार तैयार। दारू गाजा भांग। से आर की गेले गाजा पीने छै अखन? कोई माई के फेर कही फेर घैत ने। मारबो अखनी एक ठीक तऽ चल जी बाहर लखनी। ओकर नहि राख, हम की करबै? गाजा पीने छै हां, बिल्कुल केस न चलबो हमरा अंगना के। तोरा पावर के दुर्गा बोले। मोबाइल खराब। ए जा नटरा अंगना। ए, तू हमर घर बाकी घर से हम उठबो। आना आना, आइ कथी लए गुड़ारै छी? हाँ? दिमाग खराब यऽ, बुझै नहि छै कुछो। काट देबो घेच लग से। केना केना की करबै, मन जरि गेल छै तोहर बात। लिअ ने, भए गेलै बात, नहि कोनो बात छै। वही मारि कऽ ओकरा जे छै ने फिन फिन करै छै। अच्छा सुन, तऽ हम तोरा कहै छलियै जे बियाह होना चाही तऽ बैंड बाजा ता ओहो होना चाही, नीकसँ बाराती आना चाही। हमरो एकेटा बेटी पढ़ल लिखल छै, भतीजी छै जे बेटिए भेलै। ओ नहि हेतै, हमरा ओहिके लागि माफ करू। जखनी बैंड बजा अच्छा, ओहो बात के हम करै छियै कैंसल। ओते करैके लागि बापके चाही ने परमिशन, लेकिन कहियो नहि दुनिया की ओहू दुनियामे नहि ओ परमिशन देत। अच्छा आइ अहाँके बिना बैंडो बजा से बियाह होइ छै, बिना बरियातियो से बियाह होइ छै। बुझि गेलियै जे तू कहै लए लोग चाहै की कहतै? छह। लोग कहतै की? हे सुन ने, लोक के बात रखबै, अखनी हमरा सिर पर छै मोटा ढोबे पड़तौ ने। तऽ हम कहलियै कि मंदिर मे तऽ मानि ला एकटा देवी देवता साक्षी रहै छै, तऽ बियाह तऽ ओहू ठाम नहि होइ छै। हँ, ई बात भेलै। ओहि बातमे अहाँ जखनी कहबै तखनी हम चलि आ जेबै। फेर तोहाँ जब बापसँ डरबह, ओते लोगमे ओहिठिना लए जेबह आ काल्हि खिना बाहू तऽ बात होइ छै। देखू, यहाँ बूढ़ भए गेलियै, धिये पुते सब बचपन सब 55 बीतैया। बीतै छै की। लेकिन एकटा बात सोचू तऽ शादी विवाह हम मंदिरेमे कए कऽ चलि एबै घर, तब रहि गेलै बाप। हम जे राखै वाला छियै, करै वाला छियै, तऽ हमरा साथ गाँवो ने देतै। दुनू के छै राजी तऽ बीच में क्या करेगा पाजी? अपने आइ 10 दिन 10 रातिमे सुखारऽ पड़तै ओकरा, ओ गारंटी छै। ठीके लगै छौ ने? तऽ वएह भेलै जे हम जे कर कुटुम्बमे लगानी भिरानी केने रहियै ओ असूल आर नहि। नहि। छोड़ि दियौ, कोनो ब्याज पर यहाँ नहि लगेने रहियै, कर्जा से नहि देने हम रहियै। कहाँ कहै छियै, मनसँ देने रहियै, खुशीसँ देने रहियै, दान पर खसल हन वएह। हँ, गड़ै छै, चुप चुप गड़ै छै। हँ। कथी तब ओकरा मेला नहि करै छै, हम नहि पूछि सकै छै। देखी। की करबो ओकरा, हम खून कए दियौ? अखन नहि, नहि मारियौ, छै बुझि दिमाग गेलियै। हम मे। जे- तोरा तऽ बीचो बीच छिनबो। हँ। मुंड छै। तू हुंड जे हमरा अंगना आबि गेली। अरे सार, तोरा बुता है तो कुछ चीज तो पकड़ो। गेलियै दुआ बगर बाप जूता लगा मारल। बाबू। छोड़ि दियौ हे, मुँह सुखा छै, तें दिनसँ नहि खेना छै भात, मुँह सुखा जा बात बात न हो। चलि ने जो कथी। हमरा जे सर दादा छी, आँखि निकाल लेबो। ई नहि छोड़ै छै, ई चुम्बक छै। आँखि निकाल लेबो कनी हम। एना कथी हमरा पर मोहरा गेल? चल सर, हमरा दिस ताकै छी। एक घंटा दुआर से पर। तलाश ने लेलियो, अखन दम पर दऽ देलो ने। केहन भए गेल ई अपन भए गेल? भांग पी के छै भांग। बड़का बाबू। चल ना। ए देखिए। जा दही जहाँ कर ले चाह कर। गो बाबू। बड़का बाबू। हाँ बेटा। तोर सरवन से बेटा जिंदा छै एगो, कमा के खियाइयो। हाँ बेटा। तोरा भीख मांगे पड़ता? मांगबै। भीख मांग के खियाइयो हमरा तू। बड़का बाबू को। हाँ बेटा। वो सार के जब काटबे हम तऽ कोन तऽ करबाबी? हाँ। जेल में तोरा बैठा पड़तो। हमरा बेटा पता तऽ लेट लेट की करबै तऽ? हम पर भी लगबै। सोचै छै हैं? निकाल अंगना से। खून ना खून करिए बैठ गया जो। जाइ छियै। निकल। सार पर तक छियै माता। सार जी ने कैसे हम पकड़ के सार तोरा निकल तो ना से जो ने कहे तो बाहर नहीं एको दाने कह तो नाम रहे नहीं रहा तब मांगतो ना लागतो कोई सुधार लोग नहीं राखे छै घर में खून करते उ बड़का बाबू को हां बेटा तोर सरवन सन बेटा जिंदा छै जा दिया लिया हे। बेटा जिंदा हम छै चलै छी सरवन सन बेटा छै जाइ ए, छियै चलै छी हम चलै छी एबै कि नहि एबै हाँ फोन करब ने जखनी सेटिंग हेतै रे निकल निकल गोर की लागे निकल गो बाबू गो बाबू निकल निकल जा देलकै। निकल बेटा ऐसा कर मुंह न देखै छै ले ना भाग ना बाहर न हो कोनो चीज गोलिया जाबै छै ऐसा न दे सकै छी गोलिया दै छी फुसूर फुसूर मर्दा सब फुसूर फुसूर ये बाबू हे आब हमरा छुट्टी दिया हमरा जा कह कह जे कना कना बजै छै तऽ भए ने गेलै बा मंदिरे मे रहि गेलै ने बियाह करै ओ लए छै बकनेर ओकर बात नहि राख नहि हम नहि बैठ ना कुर्सी पे ही ना बैठ ना नहि, दू। एक कुर्सी ला दुख नहि मानलियै हम बात भेलै ने मंदिरे मे करऽ पड़तै सारे न हेतऽ हाँ से सार है कि सरबै छै ओ अलग वाला बात छै ओकर नहि कोनो बात छै ओकरा साथ कोन बात ठीके छै तू सब कुछ मानिए लेलह आब ओ भोज भाते रे फलना चिलना जे जहाँ होइ छै बियाहमे एकटा होइ छै ने खुशियाली हाँ हाँ नहि भेलै तू कहै छह मंदिरेमे होना हाँ चाही मंदिरे मे कहल तऽ ठीके छै ओहो सहिए रह लेकिन काल्हि खिना यदि तू हमर भतीजीके लए कऽ तू जेबह घर तोहर बाप करता लड़ाइ झगड़ा तोरा रहऽ नहि देतह तऽ काल्हि जब फेर तू घुमा कऽ नेने अयबह तऽ हमरा तऽ खोपड़ी पर तऽ बड़का टेंशन न भए जेतै तेरी में 1000 दाबि कहलू हमर बाप बाप जखनी रोकि देलकै ने हँ बीच में दरार के ने फाटि जेतै आ हम उ नहि हँ। कहै छियै होना के केहन समस्या लास्टे समस्या हमरा केना बीतते यहाँ के घर पर खबर नहीं आबऽ देबै हम हँ से छियै हमहूँ हे रामचंद्रा के बेटा छियै इंसान छै इंसान हँ छै हँ वएह कहै छियै। एहिठिना से मंदिर से कए के लए के जेबै घर हँ। बात नहि गेलै हमर बाप के हमर हँ एक छ या नहि कि एक छ हमर कोन नहीं घर एक ही बहरे घरो नहि टूटना चाही कुछो नहि हेतै कोनो दोसर तेसर बेटा छै हमर बाप के जे हेतै आरा धार जोगा हँ तऽ हँ तऽ हँ तऽ आब बात रहि गेलै वएह मंदिर पर तऽ हमहूँ टाइम मिलबै छियै अपना धिया टाइम मिला कऽ लक्ष्मी के कहि देबै ने फोन कर देबै हमरा कोन छै असगरे दे रहबै यहाँ आरके अपन चलि आयब गाड़ी भाड़ा हमही दए देबै हँ तऽ ओरिया ने करऽ पड़तै ने एकटा गाड़ी कए लेब आ चलि आयब ओहिठिना आ भाड़ा हमही दए देबै खान खर्चा सब हमरे रहतै यहाँ नहि टेंशन लिअ ने। गरीब आदमी कतऽ से हम तिरबै ने कतौ कपड़ा कुछो नहि होइ छै पैसा 5000 7000 दए देबै 10000 जे कहतै उ से दए देबै अपन कपड़ा कए लेब हँ तऽ नहि पाँच तऽ पाँच घंटियो बियाह होना चाही मंदिर मे तऽ शाने से हेतै। शाने से तऽ जते देखैयो वाला हेतै सबके भोजन हमरे तरफ से रहि गेलै बात आब टाइम तऽ हम फिक्स करै छियै अपना घर से सलाह विचार कए कऽ चल तोरा यो अभी चाह देली नहि छोड़ि दियौ हे चाह नहि पीबै पी ने ले नहि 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 हे यहाँ हम गैस बनि जाइ छै हम एके टाइम पियै हँ, छी हेतै तऽ हम रहि गेलै बात आबू तऽ हम अपना घरमे मिलानी करै छियै आ तब तोरा लए हम लक्ष्मीके कहबै फोन कर हेतै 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 हम सब तैयारी हमरा 1 लाख 1.5 लाख 5 लाख 10 लाख टेंशन नहि छै हर बात ओरियाले रहै छै बाप हमरा कतबो नफरत करै छै ने हँ। ई बात नहि बुझना छै बाप के ई बियाह कए रहल छै हँ। ओकरा कह देबै बाबू 5 लाख के चेक काटि दे कहै टा के देरी छै आ, दू गो तुरंत एना के खड़ेर देतै बाप छियै ने दू गो लेकिन शादी विवाह एना या कोनो बात व्यवस्था भए जेतै ओहि चीजके ओ बर्दाश्त नहि करतै आ कए के चलि जेबै तब कोनो बात हेतै ओ जिम्मेवारी हमरा छै, ओ टेंशन छोड़ि दियौ मारि तारि नहि जे फेर सब नहि नहि बाप के केना के मारबै बाप के बात रस के गोटी डाँड़ धए लेने छै भेजलियै हँ। बाप के मारे के रहितियै तऽ बहुत बात बिसरि हेतियै गेल हँ, दू गो जनमलियै बात बात रसो के गोटी दू गो हँ डाँड़ तऽ धए लेने यऽ। ए साँझ भैया चौक पर दे ठीक छै पैसो तैसो कनि मनि दऽ देब आ बात रस के गोटी पापा ला कीन देबै डाँड़ ने। काम नहि करै छै। बूढ़ भेलै ने खाय ले दही ने नहीं है यहाँ के गोड़ लगे नहीं छै हम खाना नहीं छोड़े खेबै दही। खाना नहीं खाना हमरा जाति अथी चाहो न पीबा नहीं नहीं है गोड़ लगे पीतै, छै छोड़ दे, चाह नहीं नहीं पीबै हम हम लिया हम निके जाइ रह, निके। जाइ छियै चल। कुछो पैसा नहीं छौ घर लगा जा देबही नहीं पैसा के कोनो नहीं छै बात तऽ नहीं छै छोड़ दे, पैसा के कोनो बात की हेतै चल। नहीं रहे तो एको दूगो टका नहि तऽ जो नहीं लेना हमरा पास बाप रे बाप मन खुशी भए गेलै गो बापसँ गे दैया लक्ष्मी गे जेहने ताकै छली ने दाइ गो अखनी मन से हंसै छियो, अखनी मन एक रति रुख लगै माय कहले छलियै ने लड़का बहुत नीक छै, हमरा बहुत बहुत माने नीको से नीक छै गो बेटी, हम कहिए आब तऽ नहि खुश ने, आब मानतै। तऽ विश्वास भेलो ने हमर। बहुत विश्वास भए गेल, दिल खुश भए गेल। लेकिन देखी दाइ, जेहने लड़का छै तेहने हमर बेटी लक्ष्मी छै, आ तेहने धन सम्पत्ति ओकरा ओ दियै छै। कोनो चीज गरीबे से धनी गए छै ने, आब कोनो चीज के चिंता नहीं करी, कोनो चीज के दुख नहि काटबी बेटी तू। कते नीक बोली स्वभाव छै, कते नीक सब बजलै, ओते जनरेटर गारि बात देलकै, लेकिन जाइत कला कहै छै कि बाबू छोड़ि दियौ ने, सार हेतै। कते दिल खुश खा कऽ गेलै दैया। दैयो देखी भगवान, देखी जे छोटमे दुख काटै छै ने तऽ नमहरमे सुख होइ छै। आब तोरा दुख काटली ने, आब सुखके दिन गेलै। ठीके कहै छै माय, कहियो सुख तऽ कहियो। हँ गेलहुँ बाप अरियाते, पैसो तैसो दए देतै ओकरा, की करतै? कहैत रहै हम 1 लाखके 2 लाखके तऽ गनै नहि छियै। ठीक छै माय। आइ चाय बना कऽ कथीके दैतियै? घरमे तऽ किछो नहि रहै खाय लए। कहैत रहै बुढ़बा दै लए, खाय लए कथी दैतियै घरमे? नहि खेलकै, घरमे नहि एकटा खुदी तऽ छेबे ने केलै खाय लए ओहन लोकके, ओहन राजा रजवार लोकके। लेकिन पुछलियै ने एक बेर खाय लए, नहि खेलकै तऽ ठीके भेलै, नहि खेलकै। ई हम जे ले ले खाना काम कर दिया गे, आब मन ना, हम बुझै छियै अपना, हम टाइम मिलेबै पंडितो से समय। बियाह ओना नहि होइ छै चट मौगनी या फट, बियाह नहि होइ छै, लगन देखऽ पड़ै छै। बाबू, यहाँ जे कहलियै ने, यहाँ सब काम अपन तरे तर पूरा सेटिंग कए लिअ। हमरा एक खेपी फोन करते, काल्हि जेबै ने बियाह करै लए तऽ आइए साँझमे फोन करब, ताकि हमहूँ एहिठिना कोन चीजके कमी बेसी हँ, रहतै। हम बुझै दुनू छियै घर तऽ ने। अपने ने भेलै। करऽ पड़तै ने। आ जाइते जाइते हमे फोन करै छियै लक्ष्मीके, एतै पैसा दए देबै, कुछो कुछो लेतै आ ओ यहाँ लए दबाइयो तबाइयो नहि हमरा हेतै। हमरो फेर एने टाक टुक मिलबऽ ने पड़तै। हेतै, लिअ, जाउ जाउ जाउ। हेतै, चल। जाउ जाउ, हम चलि जाइ छी। हेतै हेतै, हमहूँ घुमि जेबै, चल ने। ओतैसँ ठीके छै, नहि कोनो बात है, हमे काम करै छियै मिला जुला हँ कऽ। से यहाँ नहि, यहाँ तैयारी करू ने। लिअ तऽ हम चलै छी। हेतै, कोनो बात नहि।